दऽ दै छी पट्टा सबेर सकाल। ऐसे तऽ बात तऽ ठीक छै, लेकिन ई छोड़बा कहाँ एलै अखन तक? कखनी गेलै मौसी के लाबऽ, लेकिन कहाँ एलै पता नहि। जेम्हरे जाइ तेम्हरे चिपकि जाइ के एक नंबर के छोड़ा बल बाहर भऽ गेलै। यऽ एकोटा बात जे मानतै हमर से तऽ होइ नहि है, होइ नहि कि हाँ हमर माय की कहै है, जे जे बात कहै से मानै छी नहि, अपने मनके करतै। कखनी गेलै आइले अखन तक? तबे खाना पीना बनेलियो, मारि सन के चूल्ही के पट्टा दऽ रहल छी। आ से अखन तक एलै? गे देखे ये मौसी चलि एलै गे। गे माय, गे माय, आबि गेली बेटा रे। जल्दी आनी, जल्दी आनी, जल्दी आनी। बहिन आबि गेलै। के दैया, के दैया। हाँ रे बेटा, रुक रुक रुक, हाथ धो दे, हाथ धो दे, हाथ धो दे। के दैया, के दैया, के दैया, के कते देर लगा देली छोरा तू दुनू रे। आ एते टाइम कम लगे लगा। जल्दी आने गे। माय गे माय। दीदी। के प्रणाम। बहिन गे, खुश रह, खुश रह। हाँ, खूब आओ। खुशी रह। समाचार ठीक है? दैया के दैया, के कते टाइम लगा देली गाय? लाल कहै छलै आगे बढ़ू, आगे बढ़ू, आगे धर, आगे धर, एहन कहै छलै। अरे। आय। की बात? गे अपन दूध नहि है कन गोल तीन बतिया नंग छे कनी दूध है कि ना? कनी दूर भऽ जाय बहिन के। हाँ, ताहि दुआरे कहलियै मौसी के कनी दुलाओ ने कनी। बुझलह, कोनो दिक्कत नहि ने भेल? ना ना ना, कोई दिक्कत नहीं। हाँ, सएह। रास्ता में। एकेटा है तीन बतिया नंग भील भऽ गेल छलै गे छोला छके। गे बहिन, एगो बात कहियौ? हाँ। ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन कोन फटलाहा कपड़ा पहिर के चले देख, कते फाटि गेलै। गे माय गे, खोल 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 खोल, ला ला, सुइया लगा सीधे छी, ला ला, देख देख कते फाटि गेलै। दीदी, ये नया फैशन चला है। मैं कहिए गाँव घर के लोग तऽ दूस के मारि देतै सब कोई। तोरा खिसिए तो कहते, देखी केना फटलाहा कपड़ा पहिरने बनि गे। खोल के दे, हम सी के दे सी दै छियौ। नहि तऽ कोनो सूट सलवार नहि छलो, घघरा तघरा पहिन के अइते नहि होइते तऽ चल हमरा साड़ी पहिन लिअ, साड़ी गे पहिन ने लिअ। गे उ सब चली ना, देखी ना मौसी गाली आनलकै पी गाली, देखी ना। रे छोड़, प्याज चिपेते रे। ये। ई गाड़ी नहीं और है। पहिले दुनू गोटा आब बच जाब अपना दुनू गोटा आ चलो फिल्म देखे ले नाम नाम। चुप साला, चुप। चल चल, अंगना चल आइया, चल चल। तो एकरा पहिले खोल, हम तोरा सीधे छियो। लोग सब कहते कि गए कमाए देते, बाप हो बाप। ए ए ए। ले छोरा चुना लाल। हां। आगे बहिन बढ़ता बाबू रे। एक बात सुन हमर। हां। तब हम मुसिला खाना पीना निकाल ले छिया। हाँ। आ जो तू चाची अंगना से फ्रिज में से पानी आनि दे तो ठंडा दीदी, पानी, हमर जीजा। बहिन के ठंडा पानी पिए के आदत होते। जीजा जी कहाँ गए? तोहर जीजा जी मैं के तो कहने छलियो, अपने कलकत्ता में रहै छथुन हमरा सबके छोड़ि कऽ। हाँ। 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 कहाँ एलखिन कलकत्ता से, कलकत्ता में कैलेंडर छापै छथिन। कहलखिन कि आब हम दिवालिये में आयब, तऽ हुनका जिद तऽ नहि करि सकै छियै। रे मौसी के चश्मा दऽ ने दे, अपन चश्मा पहिर दैत नीक लागै छै। छै दू दू गो चश्मा आबै हे। मछी बल चुंदले, मछी बल चुंदले ओए। बेटा सुन सुन, मौसी के भूख लागल होता, भूख लागल होता मौसी के। जा पानि लऽ के आबऽ तू। तो जीजा जी कलकत्ता में क्या करते हैं? कैलेंडर छापे वाला काम करे छै। कितना दिन हो गए गए हुए? 5-6 महीना भऽ गेलै, कहलकै हम से दिवालिये में आयब। अच्छा। हाँ। तऽ मैं गे मैं तू जब बैठ था, हम दौड़ के आबै छै चाची के अंगना छै, फ्रिज में छै पानि पानि लऽ ले, के। एक बोतल पानि लऽ लिहे चाची। कैसे के तैयार। कहियो नहि बिसरऽ वाला है, एकर बचपना नहि जाय वाला है। ओते जाके पढ़ि के भऽ गेल ओ दिमाग कथी बेटा के, छोट बच्चा जी का दिमाग छै। पढ़ाई वढ़ाई नहीं करते हैं? पढ़ाई उढ़ाई कथी, ई जनम के ठाढ़ भेला कहलकै हम बोलिए बीए पास छी। हाँ। कुछो न नहि जाय पढ़े वाला, बड़ जिद करै छी तब जाके कथे मारि पीटे छी तब जाके जाय पढ़े ला। कुछ बुझलियै? आता है उसको? किया नहि गेलियै? अइते तऽ पुछहिन, अइते तऽ पुछहिन अपने से। हम तऽ नहि पूछै छी ओते, तू पुछहिन, बुझलियै? आप बता दीदी, घर में सब हाँ, सब ठीक है। तऽ मैं सब ठीक हो ना? हाँ, सब ठीक है। भैया भौजी सब? हाँ, आपको पूछ रहे थे, बोल रहे थे सब उधर सब ठीक है। हम बोले अभी घर नहीं पहुंचे हैं, से रास्ते में। तऽ हम अखन जाय जाय नहि सकै छी लग, दूटा गाय माल है के भैंस है दूटा, ओकरे पोसऽ पालऽ में लागि जाइ छै, घास भूसा घर दुआर एनी ओनी हेन टेन में लागि जाइ छै, तऽ केना कतौ जेबै सबके छोड़ि कऽ? कनि तोरा कहै तऽ इएह सबके कारण के बहिन हम घरे में फसल रहि जाइ छी, नहि तऽ हमरा नहि मन करै कि हमहूँ कतौ जैती, घुमती फिरती। आ ते ने घरवला सारा जॉब भऽ गेलै हँ कि हमरा छोड़ि कऽ अपने जाके परदेश में बैठल है के आँय बुझ। अच्छा चल चल, कपड़ा उपड़ा बदला पहले है, कपड़ा बदला बदला, सूट पहन लेगा बाबू हमर, है सोना सूट पहननी है, नहीं तो लोग बड़ दोस्त है। चल चल। चलो ठीक है, चलो। अरे दीदी, थोड़ा मुझे गाँव घुमाना भी। हाँ हाँ, सब तरह घुमा देब, अब